जल्दी जल्दी बनाओ। हालो। चढ़ाओ ने जीते छै तक हेलो, चल कनी हेलो, जाय हेलो। मरल छै कहाँ हेलो। फेर आनि कऽ नून दिअ पड़तै की करऽ पड़तै। अगला। हाँ। ई हमरा बुझाया पहिने कनिए तामा दारू पी लै छलै, बुझलियै? तैं एकरा नीचा नहि लगलै। आरो देखियौ, सब जीतिए छै। आरो ठा लेलू, ठा ले। हमरा लए तिली फिची नहि चलतू। तोताराम। हाँ। बड़ी की केलही रो? माथ बनबै छियै बाबू गो। हमरा तिली माछ भेटलै, खाता मे गेली। हाँ ए बता भेल हैं, तोरा बुझऽ के चाही जे अङ्गनामे बड़ वैष्णव आदमी छै, खेते पीते कोना अङ्गना बीच अङ्गनामे लाबि कऽ तू माछ बना रहल छी? ई उचित बात कऽ रहल छी तू? अङ्गना मने बनेबो तऽ रोड पर जाकऽ माछ बनेबै? आब एलै एकटा बुढ़बा, आब देखियौ कते अथी उठबै छै। अहाँ तुप लौ। चुप। अरे ई जे बात जे कह रहल छौ, कहै छै जे आब एलै बुढ़बा, आब की कह रहल छै? एकरा मालूम छै कि नहि एकर बनेलहा खाना खाइ छियै हम? वैष्णव आदमी देखते ही हम गुरुमुख आदमी। ए गुलू मुख आदमी, गुलू मुख आदमी कहै छी, माछ खा कऽ बैठना भेलै आ तब हमरा तू तिली फिती करबी? ए तू देखली माछ खा कऽ वैष्णव भेलियै से? हम हम तनी तू हमरा सँ हम हम तनी एगो लइए ना तऽ माछ लाबि कऽ देथली ना हमरा। बाबू वैष्णव भेलै तऽ की भेल? हम लोग नहि खा सकै छियै। हाँ, खा दोकान दै। आनि कऽ खाइ छियै तऽ फेर हाथ गोर धोबै नीक सँ कि ना पका देबै खाना? से नहि होता। हाथ गोर धोबै पहिले, भनसा भात कऽ के, तकर बादमे सब चीज कऽ के, तब कऽ के बना कऽ खेतियै तऽ ठीक रहै। आब बताबऽ, हम वैष्णव आदमी आ तू अखनिए सब चीज कऽ लेलहक आ बादमे तू जब हम भनसा करऽ के लेल बाबू खाना बनेबाक लेल। सुन ना। वैष्णव आदमी छै बाबू के हाथ में लागल रहै छै साबुन से, तीन चार बार नहि धोइ लेबै तब। तू तीन चार बेर साबुन था। नहेबह धोबह तब तक जाय करबह। ए तू ना ना साबुन तऽ धोइ लेतै, डिटोल था आ एहन एहन कोरोना वाला बीमारी सेनेटाइजर लगा दै छलै तऽ छुटि जाइ छलै, आइ माथ के महक नहि छुटता? वएह तऽ नहाय रे बाबू, हम नहि जाब नहाय तऽ छी छी साँझ छी हम छी, नहाय। अरे बर्बाद केला तू, जुलुम केला। तोताराम, तोरा बुझऽके चाही जे बुढ़बा बाबू हमर वैष्णव छै, सब चीज सर्वनाश के देला है। बाबू। हाँ। तू जो दुआर पर माछ हम लोग खा लेबै ना, पठा दियौ बाबू। बुझली ना, तऽ सेनेटाइजर नहि लेबै ओते। ये जब भी दिए लगो कोनो कोई काम नहीं देतो हैं। कोई काम देता? के काम देतो? अहाँ काम देबै ने हमरा। एकटा बात तू बुझले, तोरा के बना के खो। ए बुढ़बा हम ना के चल करे छै ये, पठा दियौ ना भाई, हम तुरंते बना के अथी करबै कहि बना के बात व्यवस्था नहीं है तो तोरा के खा, हम चललिए। हाँ तऽ तऽ कहीं भेलै है? हमहूँ तऽ दुआरे पर जाइ लए कहै छियौ। आब हाथ गोर धोइ के हम बना देबै खाना ना। हाथ धोइ गोर ना माछ आनि के हाथ पठा गोर एना करै छै बुढ़बा। हाथ गोर धोइ के बनबै छै। हम मूर्ख आदमी छी, बड़ा आयल तोरा हमरा सिखबै लए। बाबू। तोरा बना खा पी, हम जा रहल हाँ छी। सुना ना, सुना ना। हाँ। आई एगो नहीं हेता दूध आ तू लट्ठा लेबता? खेतै के, हम अपने खा लेबै। हमर कहिया खेत लूत ना, ई बुढ़वा ले ले के लाठिए खाली उठाबैत रही। लाठिए हे, उठा हे, देबै। हे। मूड हमर खराब नहि कर, बुझली की? हे, तोरा चल, के खो आ रह। हाँ। ओना करै हम छै। जा रहल छी। ओ तऽ हमरा अखनी नहाय ला, अखनी हम जेबै नहाय ला, नहा के तब हम भनसा करबै। ये ने कहाँ दे दे के तो बुढ़वा थे कलता। ना ना जेना वैष्णव नहि छै। ए लेकिन बाबू नीके गप कहै छलै। कथी नीके कहैत रहियै? तऽ किया आनलियै माछ? नीके कहैत रहै तऽ बुढ़वा का खाना बना के खिया देतियै। तऽ बना लै छियै माछ, फेर धो राखि देबै, एना के हाथ गोर धोइ के खाना बना के खिया देबै, तब एना पकेबै। कोन हिसाब से बुढ़बा खाली सन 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 करैत रहै छै? ए माथो में जे छै ने भिड़ै छै ने तऽ मथाइन मथाइन महकैत रहै, बैठनो के मन भटकि जाइ छै, नहि बुझलियै? तऽ हाथ गोर जे एतऽसँ धोबै, एतऽसँ धोबै, साबुनसँ धोइ कऽ तब पका देबै तऽ ओहिमे नहि होइ छै। लोग अङ्गनामे बड़ वैष्णव नहि छै, चल देखाबू तऽ का एना करै छै? लोग आयल अङ्गनामे, हम की देखे लेबै? हम अपना बाप के देखबै कि लोग के देखबै? तऽ धन देखब तऽ बाप के मारन तऽ रहै जेना भागैत रहै छै। तऽ की करबै? पिट्ठी लगा देबै एना का? पिट्ठी लगा देबै आ अहाँ संगे संगे हमरो एना के बात सुनऽ पड़ै छै। आ तऽ थोड़ू पहिने अपनो के माछ खाउ, तकर बाद जे हेतै से हेतै। दऽ बना, हम जे छै धोइ घा। आब तोली में ई तऽ हमले ऊपर में बिछा गए। आब हम माथ तऽ पकड़ लेतियै, माथ बनालो नहीं ते हमरा।